काकी? अरे अगला गेट पर रख दी है, रख अगला दिया। गेट? हाँ हाँ हाँ। अरे घर आता रोक, आता जा। आता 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 आता। आता है? हाँ हाँ, आता आता। अंदर मोटरसाइकिल नहीं जाय है। हम ओहिमा ओहिमा कोई नोक दगा घुस के चल जेबै। अरे बुझलियै? काकी, कोन कपड़ा पहिरने छी गे? ढोरी देखा रहल छौ समधियाना। अरे चुप रह। जब समधिया ना एलियै, कपड़ा नहीं जे पहिरबै तऽ समधी केना हमरा पर देखतै? आइ केना तकतै हमरा पर, कनी कही तऽ। हाँ, सही बात कर रहल छी। बुढ़वा छोड़ के जवन का तें लाइन मारै छौ। चुप रह। जा। देबो कन पट्टा में एक थप्पड़, जाके घुम जेबै घर। कहलियो काकी, 100 रुपया दे ने पेट्रोल भरबै ला। समधियाना तक छोड़ देलियो ने तोरा गए। तू जो छौरा कही के, तोरा अपना जेब में पैसा नहीं छौ आ नहीं छौ नहीं तऽ पेट्रोल पंप पर जाइहे तऽ हमर नाम कहि दही। अच्छा, तोहर रंगदारी चलै छौ ने? हाँ हाँ, चलै लेकिन आब छै। एबो नहि लेला तोरा हम। अरे छौरा, आइबो तऽ ताश खेलबो तोरा दूरा पर। हाँ हाँ। आइबो तोरा तऽ। हाँ, ठीक चलै छै तऽ जो बढ़िया। कते कते चल जी हे आ कह तऽ ई छोड़बा हमरा कपड़ा दिया कहै छल गा। अगर पहिर सोहिर के नहि जे अयबै तऽ समधि केना हमरा पर तकतै? आय समधि दुआरे सजि भजि के एलियै। हाँ, जाइ छी आब समधि साथे खूब मस्ती करबै, मजाक करबै आ बेटीके ससुरारिमे बड़ नीक लगतै हमरा। कते दिनके बाद एलहुँ हँ बेटीके सासुर। आज समधिनी आएगा, मैं सज धज के तैयार हूँ। आज समधिनी आएगा, मैं सज धज के तैयार हूँ। है ऐ। हाँ, माय अबै छै हमर आ सज धज के हिन तैयार हो जाथुन। है, आरो चुप हो अहाँ। कोनो काम काज हिनका हइये नहीं। बात करैया मैं है तो अहाँ के बाद में, पहले हमर समधिनी। जब अपना बेटा के घटक लऽ के यहाँ के दरवाजा पर गेल छलहुँ तऽ अहाँ के माय से हम ही मुलाकात पहले केने छियै, बुझलियै कि नहीं? बात करैया, तकर बाद जाके यहाँ से हम। कहाँ गेलौ ये? है लिया कोबी लिया। ले, आलू कोबी के ले, तरकारी बना ले, दियो ले। आ रोटी बना दियो माय खेत लिया। आलू कोबी के दाम आ सोहारी छानि दै छियै, किया तऽ हमर माय आ रहल छै ने। हे, सोहारी ना, कचौड़ी छानियो। हाय! हल्ली कही। हाय, ई के कहल को आने ले तोरा? ई के कहल को आने ले? साव सावे वाला है का त कोबी आलू के तरकारी बना देते है, कचौड़ी छान देते। फट! जुल्म भेलै दाइ गे, जुल्म भेलै दाइ गे, जुल्म भेलै ना। आइ समधिनी आबै छै, घरमे कुछो नहि बनलै ना। आइ समधिनी आबै छै, घरमे कुछो नहि बनलै ना। कुछो नहीं बनले? आलू कोबी के तरकारी तो बनबे करते ना। ए हे हे हे, उ सब नहीं बनतै। आ मछली लाबऽ जेबै हम हटिया बाजार, मछली लाबऽ जेबै हम हटिया बाजार, आ समधिनी पर उड़ेबै हम पंसैया हजार, समधिनी पर उड़ेबै हम पंसैया हजार। बुझला कि नहीं? ई देखियौ, कोबी देखियौ। सब के फेक। हम जाइ छी अखन के अखन हाट बाजार से, देखै छियै माछ लऽ के आबै छियै समधिनी दुआरे, देखा दै छियौ। तू सब की बुझै छी रौ आँय? तू सब नहि हमरा समधिनी ले माछ मुर्गा सब आनि देबै तऽ हम अपने जाइ छी, हम अपने लऽ के आबै छी। की बुझै छी आँय? आइये, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबै। एते दिन से बुढ़वा आइ तक कहियो हाट पर नहीं गेलै, कहियो अपना सबके माछ मछली ला के नहीं खियलक, आ देखियो जखने कहलकै कि समधिनी आवे वाला है तऽ गेलै मछली लाबे हटिया पर से। आ ओतने नहि, देखियौ ने हमर पूरा सर सिंहार उठा के ले एलै आ पूरा मुंह कान में लगा लगा कहै छै हम खूब तैयार सज धज के तैयार हो रहल छियै। बाप पगला रे ना तऽ बाप। अहाँके बाबू या हमरो बुझाय बूढ़ भऽ गेलै तऽ सठिया गेलै। आ की करबै, समधिनी है ना, समधी है ना, कनी हाँ हाँ ही ही कहि एलै। एहि बात के बुरा नहीं मान, जल्दी कन जे है बना दियो, बुझलियै? आबै से पहिले खाना पीना तैयार कऽ के हाँ रखू। हम सब जल्दी जल्दी बना ले। अरे चौक पर से लाया हूँ रेहू मछली, चौक पर से लाया हूँ रेहू मछली, आज खाएगी मेरी समधिनी गोरी की, आज खाएगी मेरी समधिनी गोरी की। देखा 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 जा देखा जा। हाय हाय, के जनाना छी, के जनाना छी? आय एको रति लाज शरम नहि होइए? बीच रोड पर बैस के यहाँ घिना रहल छियै। आय देखै जा देखै जा, एको रति शरम विचार होइए? आय रोड पेरा पर के कोन गाड़ी चलतै, कोन मर्द पुरुष चलतै, आ एको रति लाज शरम होइ छै? आय आ देखा ने घोघ जे 12 हाथ के तन्ने है, बुझल तऽ? आइ मर्द पुरुष रहितु तऽ हम 10 टा गाइरो दऽ दैतियै। आइ जर जेना ना है तें ने हम कुछ कहि पाबै छियै, बुझल तऽ? हमरा ई अपने कात भऽ के जाय पड़त, कात भऽ के जाय पड़त। हे भगवान सीताराम सीताराम। बुझल तऽ केहन केहन लोक सब है आइ काल्हि, एको रति शरम विचार नहि करै छै आ रोड पेरा के घिनेने रहै छै। आँय ई नहि बुझै छै राही मुसाफिर चलैत रहै छै रोड पेरा पर, अन्ना जे घिना देतै। इएह से ने गंदगी से ने तरह तरह के बीमारी फैलै छै। आँय आ लोक सब समझै नहि छै। एगो घरमे शौचालय बना लेतै से तऽ हेबे नहि करै छै, आ रास्ता पेरा के घिनबै में लागल रहै छै। आँय बुझक तऽ केहन छलै। मम्मी, मम्मी। लो ना मम्मी। अरे नहीं डार्लिंग, अभी नहीं खाना है। मम्मी हमरा डार्लिंग किया कहै छी तू? बेटी कही न, कते नीक लगतो। हम तुमको शुरू से डार्लिंग कहते आए हैं कि नहीं आए हैं? तो अभी कैसे कह दे हम बेटी गाँव देहात के तरह? हाँ, कैसे कह मम्मी दे? तोरा कखनो मन जाइ छौ, केना तू चलि अबै छी? एको बेर फोनो उनो नहि कैली कि बेटा आ रहल छी। डार्लिंग, तुमसे मिलने का मन हुआ, बस आ गए। अरे बेटी कोई ना बेटी। डार्लिंग कैसे कहे? अहाँ बेटी संगे खाली हंसी मजाक करू आ जमा के अहाँ बिसरि जइयौ। अरे तोरी बहिनी नहीं नींबू खरबूजा भइल गाना सुनै छी खेसारी लाल के? हाँ। ओहिमे एहने नचनिया रहे तोरा माय नहीं। हमरा माय के नचनिया कहबै? सासू माँ है, सासू माँ। तऽ कहाँ ओकरा हम दादी कहै छियै, माइये कहै छियै। देखी ओकर पचरा, देखी, देखली ही? हे भगवान, माय। क्या हुआ डार्लिंग? दमाद देखै छौ पजर छौ। अरे मैं जिम जाती हूँ, ये बॉडी मेरा बना हुआ है। जिम जाती हूँ, जिम। अरे इधर देख, इधर भी बना हुआ है, इधर भी। माय, हिनकर हम जमा भेलियै, ज्यादा छट छट नहि करो, ज्यादा छट छट नहि करो। छट छट कहाँ करे छी? छट छट कहाँ करे छी? माय, तोहर डान मचि गेल तो भाई केस पाकल जाहो, भों पाकल जाहो, तू अभी जवानी देखबै छी। डार्लिंग, मैं तो कितनों को पटक सकती हूँ उठा करके। हाँ, अगर मुझे पहलवानी में जाने दे ना। माय, कोई सुन लेते तऽ की कहते, एकर माय क्यों ना? ए हे भगवान। डार्लिंग, तुम क्या चाहती हो? हम तऽ कहै छियौ कि घर में टाट लगा, नहि तऽ अगल बगल के लोक देखते तऽ की कहतौ, नाक कान कटा देतौ ई तोहर माय। हाँ, ये ई, कोनो उपाय करो, बाप रे बाप। समझ में नहीं आते। तुम लोग क्या खुसर फुसर कर रही हो डार्लिंग? नहीं माँ। तुम क्या चाहती हो? हम पुराने जमाने की तरह ऐसे इतना लंबा घूंघट काट के रहे, सूती का साड़ी पहन कर ऐसे ऐसे करके चले? अरे ना, हमसे नहीं होगा ऐसे। हम तो मॉडल जमाने की सास है। क्या दामाद जी, जा जा जा। चलेंगे फिल्म देखने? हम हिनकर जमा भेलियै कान। दमाद हो तो हम तोर बेटी छियो। डार्लिंग, मुझे पता है ये मेरा दामाद है, जा, पर जा, क्या जा, जा, होगा, जा, जा। एक बैग पड़ जाएंगे, सिनेमा देखने अच्छा लगेगा। लेकिन डार्लिंग, एक बात है, वो नहीं नजर आ रहा है। मैं मछली लेके आया हूँ, तैर के खिलाऊंगी। ओ समझी, ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका, बाबू। हाय हाय ढिंक चका, हट भाई हट करा, हाय हाय ढिंक चका, my. हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका। बाबू, दाल में मेट पड़ जाता। ओ हट के रहना बाप भों के पे अपने अलवा। पाकल जाइ छौ आ तू। अरे हट ना डार्लिंग। हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक गई चका। मौगी, आय। एकरे को है बिना मौसम के आम। देखी बुढ़ा बुढ़िया केना उमैक रहल है। आ ये बुढ़बा बुढ़िया उम कहिया एकटा शायरी ने सुनै छी ही हाँ। कि कौन कहता है बूढ़ा एक्स नहीं करता है, लेकिन करता है, लेकिन हम तुम जैसे फुद्दू लोग उस पे शक नहीं करता ओ है। हम फुदू छै के मतलब? फुद्दू नहीं छी त कथी छी? ये जाने क्या हुआ है, क्यों है जिया बेकरार। धर के दिल बार बार। अरे ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका हाय हाय ढिंक चका इधर। हाय हाय। बाबू, मछली ले रहा है ना? ला काय मछली, एता बैठ, एता बैठ। बहुत उमे के लेला कहाँ गेलो ये? हाँ। ले या, लके हाँ। बर्तन लके, बर्तन लके, ढीम चिका ढीम चिका। आहन, गटा पकड़ का हमरा साइड कर देला। अरे माँ जी, ढीम कते सुंदर डीजे पर दुनू को नाचे छला। डीजे पर नाचे के होत न त अपना घर पर नाचे, बाबूजी के सामने में। के नाचते उसर के साथ? हम तो हिनका देख कर, हिनका देख कर, हिनका देख कर मन भऽ जाए है नाचे के। ढिंक चिका हाय हाय ढिंक चका ढिंक चिका हाय हाय ढिंक चका। ओ बाबू, इधर हटा न, इधर बैठा ना, ढींग चिका करे छै। अरे हमरा कोन तऽ कुछ मछली समझ में नहीं बा? आबै है, हैं? ई बुढ़वा कौन सा सेंट मार के घूमै है, जेकरा देखते मात्र हमर सब ढींग चिका ढींग चिका करे लागै है? कन है मछली निकाल, मछली निकाल। हाँ। निकालो मछली। कौन मछली बाबू? आय। अरे देखाबा ना, कौन मछली लेला हन का? बौआ, बौआ, रहु मछली ले लियौ हन, रहु मछली समधिनी दुआरे। समधिनी, रहु माछ अहाँके पसंद यऽ ना? बहुत पसंद है। देखियौ ना। कितना भरा भरा है चक्का, क्यों रे बुढ़ा उचक्का? हमको उचक्का कहा? हाँ। हमको रोक लग गया। डार्लिंग, रोक लग गया सोना। हाँ। मजाक किए। मजाक किए। तोहर में हमरा बाबू के एक थप्पी मार देलका, कोई मजाक कर ना, मजाक कर। कथी के ठहाका मचि रहल छै घर में? ये काकी, हमर साउस एलै हँ। ई अहाँके साउस है? हाँ, उहे दर हंसी मजाक भऽ रहल है कने। गे दाय, गे दाय, आयो बौआ। हाँ। हमरा तऽ लागि रहल है कि स्टेज प्रोग्राम करे है ने नचनिया, तेहन लागि रहल है। अरे एकर पहिले हाबे ओढ़ाबा ओहन है कने। आयो, एहन रहतै आय? क्या रे दियादनी, क्या हाल चाल है तेरा? अरे हट के रहना, क्या हाल चाल है तेरा कहै छै। बदबू आ रहा है। हाँ, क्या है क्या? है केहन बात बाजै छै? ओ बमापुर वाली अहें रोड पर हो गई छलियै ये? नहि, दोसर कोई होते। नहीं, एहने साड़ी चले पहिरने। अरे एहन आ, बारह साड़ी हाथ तऽ के सब घोघ पहिरने पहिरे है। छलै। ऐसे मतलब कि हम ही छलिए है? नहीं नहीं, डंटो देखने छलियै हम। अरे हाँ। नहीं। आए हे हे, कहियो ना तऽ कहियो ना अहें छलियै, कहि इसलिए दियौ ना। बदबू आ रहा है। हाँ। है क्या है? है केहन अहाँ के my है यो? माई बात सब छोड़ू रा, चल नहा के बड़ा निक मछली बनावे, चल। हाँ, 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 से तऽ हमरा बढ़िया से बना। समधिनी। सोना। समधिनी। सोना। आ बुझिए, सोना केकरा कहलो? आपको। ओ हमरा कहलो की समधिनी? क्या? या तऽ रहबै आ कोनो बात करबै तऽ तऽ बेटा पुतहु सब हमर डिस्टर्ब करत। चलू ना खुले हवा में, आँय? कहाँ? आज खुल के करेंगे प्यार, किसी से नहीं अब डरना। चलो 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 ना। आजना। बढ़िया से धो के बनाओ, बुझलिए? लाओ। हाँ। लाओ पानि लाओ, हम धो दै छी मछली के। की कहियन काकी, हमर माय के सब दिन से एहने पहिरावा ओढ़ावा, आ एतने न भर भर रात छौड़ा सबके जरे बैठ के जुआ ताश खेल। हाँ, आ हे हमर बाबू हकने लोर कोनैत रहै छ, की करियै? हे हिन ओहि ला नहि रहै छथिन, किया तऽ हमर माय के करनी नहि नीक है। चौबीसो घंटा ओहि छौड़ा से बतियेलक, ओहि छौड़ा से जुआ ताश खेलक, तऽ कहियो धी दामाद के नीक लगतै आँय? केना नीक लगतै आय? अरे बेटी के हियाँ अयलै ह तऽ साड़ी पहिर के अयतै रह, पर्दा करतै रह आय? आ केहन जीन्स पैंट पहिरले छल सेहे अपन देखियौ नटुआ ने। नाहित। की कहै छी काकी, एकरे दुआरे हम ससुरारि नहि जाइ छी, नहि जाइ छी, आ नहि ओकरा बजाबैत रहै छी अहाँ। हाँ। अपना मन से चलि आयब जखनी मन है तखनी, बिन बोलायल। बुझी। बुझलियै? ई कोन तरीका भेलै? की की करिए, माय है तऽ बेलगा दिए आँय? नहीं, नहीं, नहीं। कोई बेटी माय के बेलगा देते अपना केना घर से? बेलगा देतै आँय? उहे बात है कर। अच्छा बाबू, बाबू, हो बाबू, देखियौ देखियौ, जे बात के डर छलै से भेलै ने, आँय? आइए तऽ बाबू गेल कतऽ होते? गेलै कतऽ? गेलो तोरा माय के लोक अपन ठिकाना पर। ठिकाना पर? हाँ। अरे टूट जाए राजा जी बांस के मचानियो। अरे बुढ़ारी में आई उठेबै अपन टांग ये, बुढ़ारी में आई उठेबै अपन टांग ये। नीचे कर, नीचे नीचे। नीचा कऽ दियै, बुझिए की भेल? ई गुहाइना कथी महकल है? गुहाइ ने। हाँ। पूजा। की महकल है? देखिए तो सुन के। हमरे से महकल। हमरे गारि महकै छै? बुझब, बुझियौ आइ। अरे की बताबू समधिनी जी। की बात? आइ भोर में गेल छलियै दिशा फिरै लए। हाँ। दिशा तऽ फिर लेलियै, जतऽ पानि छुआ करे गेलियै ओतऽ कनबे पानि छलै। आधा छिधा धुएलै, आधा छिधा लगले रहि गेलै। छी छी। उएह हेतै महकै। आ हमर बुढ़बा की देखियौ आँय, चारू कता हम कोबरा सेंट छीट लेलियै आ एके ठाम नहि छिटलियै आँय, तें महकि गेलै। धूर समझ, नाक कान कटेलो अहूँ। ओ जा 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 जा। नाक कान कटि गेलै, सही बात जा कहलियै। जा जा जा। की कहै छी? अरे धो के आउ। बूढ़ भेलहुँ, बूढ़ भेलहुँ, भसिया जाइ छी, भसिया जाइ छी कखनो काल। आबै छी। बादाम खायल करू, याद रहत। ओ बादाम। बादाम से याद रहै। हाँ। आबै छी अखन तऽ पानि छुआ कऽ के, जा, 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 जा। तकर बाद के नाक कान कटेलो अहाँ नाक। तकर बाद टांग उठायब अपन। अरे जा। आबै छी हम। हाँ, बुझियो समधी साथे आयल छलहुँ, हुनकर लिए तऽ रहब कनि देर, ई महकऽ लगलै, महकौआ कहि के गेलै, आब पता नहि कखन एतै नहि एतै। हेलो। हेलो। हाँ बाबूजी। की भेल पाहुन? गोर लगै छियन। नीके रहू। की नीके रहू, यहाँ पर जे माय अजबे लीला करे है कन हमरा बाबू साथे। हे, ई की बाजै छियै यौ? सही कहै छी बाबूजी, पता नहि केना केना दुनू करे है कन, ताहि दुआरे कहै छी जते जल्दी होते जल्दी हिनका लऽ जइयो एतऽ से। ठीक छै, हम आबै छी। हाँ हाँ आउ, राखू। आइए किया हमरा बाबू के फोन कऽ के कहि देलियै यहाँ? तऽ की करती, की करती की की आँय? करतियै? यहाँ पर देखै छी दुनू केना तमाशा करे, ढिचम ढिचा ढिचम ढिचा करे है। अरे बाबू अते तारा माय के बड़ा बात कहते हर माय कहियो नहीं एते ठीक रहते लऽ जेते अपन बुढ़िया के घीच के तोरा कुछो बुझाय दो ना कान हमर कटे कि तोहर कटे है त मछली धऽ देलकै बुढ़वा आ जाके दुनू बुढ़ा बुढ़िया एकदम झिझरी खेलैत होते ला बर्तन बासन ला जल्दी जल्दी मछली बना दे रुकू ना धो लेबे तबे ना रुकी जा रात ठहरी जा रे चंदा अभी है मिलन थोड़ा बाकी रुकी जा रात ठहरी जा रे चंदा अभी है मिलन थोड़ा बाकी अभी है मिलन थोड़ा बाकी बौ हमर आ मिलन अहाँ करै छी यौ है ओ भाई मोगिया नहि तऽ नहि कनियो आबै के लाभ थाक नहि छौ आ जींस पेंट पेंट के अथी पेंट के आबै छै है आ पाहुन के आ हमरा बेटी के तते 25 गिरा दी से नहि अरे एहन कोनो बात नहीं छै हम तऽ बस पेन पेन गोदल ठमा बेटी सबके अरे नहीं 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 हम तऽ बस समधी जी समधी जी साथे घुमै आयल हट के रहू हमरा बहु से से के दै छी आ केहन बात करै छी किया ने केहन बात करू? समझ आय कनी गोरकी समधिनी दिस केहन एक बार टच कर सकै छी अरे की बात भऽ गेलै की बात भऽ गेलै बहुत बात भऽ गेलै देखियौ ओनाहितो सर्दी के समय छै फेर की चुप कर जा मार कॉलब से कह दै छी बुझियौ अथी बुझा जा समझिनी चल बगा चल केना तो तो छोड़बो ना हमरा। काल्हि चल चल सही कहै छै चल लियै हाँ, लिया ले। पर्स दियौ पर्स पर्स दियौ जो डार्लिंग हां चलो निकलो यहाँ से इतनी रात को हम कैसे सरिया के बुझा रहा हम पता नहीं हम इतनी रात ना कान कटवा देले तू दया के ना काट देबै के बढ़िया कटवा देले तऽ बाप। ला जाओ एकरा घीच के अब बौआ। आइ के बाद फेर दोबारा टॉपे नहीं देबै जे कह आ देली माछ आयल है के खेतै के खेतै आय हमर समधिनी अहे खाउ ना आब माय के माछ तर के धो देले जो जो हुए खाइ जो अहाँ नहि खेबै माछ हमरा हाँ जरे खेबै अहाँ जरे खेबै रहैये ने कबो तऽ खेबे की करतौ अरे बाबूजी ला जाओ ना घीच के देखै छै केना हाथ पकड़ नहीं अरे समधिनी सम समधिनी समैध बड़ा रे जतन से समधिनी के पटेली राम समाधिनी के पटेली आसे हो समाधि लेने जाय समधिनी अरे ला जाओ घीचू बाबू नहि रो पाहु अहाँ घीचू ना माइक के समधी हो समाधि अब तो हमरा अपने भैंस दिया दिया आ से बजे छोड़ के समधिनी। काल्हि चलबै काल्हि चलबै काल्हि आ समधिनी बैठो बैठो चलो चलो बिलाई मछली खा चल दिमाग खराब केने। समधिनी समधिनी जॉब केलकै तब हमर बेटा पुतहु हमरा समधिनी के भगाइए देलक आय केहन सुन्दर हम ठंडा में रजाई के हम खोजने छलहुँ कहलहुँ आब भरि सर्दी तऽ समधिनी साथे बितायब आ से देख कहाँ से ने कहाँ से करलुठवा समझ एलै आ घिचने लऽ कऽ भागि गेलै ना आय बुझ और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर देखलियै लाल सेजिया सेजाले रहि गेलै कोनो सुख प्राप्त नहि भेल आँय बुझियौ शौखमे सोहारी आ केलाके तरकारी कऽ देलक हमरा आब अहेँ सब कहियौ तऽ